इच्छा भेल जे कनि डेंगू वगैरहके टेस्ट करबा ली। बुखारसँ ग्रसित छी, डेंगू टेस्ट कराउ, जरूरी छै। अरे ओहिना निकलि जेतऽ बेंस, तू कह ने हमरा एक बेर। रिपोर्ट अहाँके साँझ तक भेटत, साँझमे पता चलत जे डेंगू अइ कि नहि अइ। ई सब आंध्रा ठारीसँ अयला है एते दूरसँ, आ अयला है कथी लए यौ? काली पूजाके इन्विटेशन दै लए। कतबो ट्राई केलियै, पसन्द नहि पड़लै। आब ई भैयाके भेलनि हेँ सॉलिड नंदी जकरा कहै छै, नहि प्योर छौ, अब बनवा दे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। देखैत हेबै मुँह सुखायल बुझाइत हैत। बुखार 5-6 दिनसँ आबै छै, जाइ छै। आइ कनि इच्छा भेल जे कनि डेंगू वगैरहके टेस्ट करबा ली। चलू टेस्ट करबा कऽ अबै छी डेंगूके। लोक सबके तऽ फ्रीमे डोनेट करिते छै, अहिना केओ करबाको चाही। डेंगू भेलै कि टाइफाइड भेलै, देखऽ दियौ। खिचता खून। आब मुँह कान सुखा गेलै ने। वेटो 3 4 4 5 किलो कम भऽ गेलै। जरूरी छै। आओर जे केओ बुखारसँ ग्रसित छी, डेंगू टेस्ट कराउ, जरूरी छै। ई अंगुरीमे से निकालबै तऽ एतऽ तऽ भेने छै सबटा। कहूँ नहि ये निकलि जेतै। अरे ओहिना निकलि जेतै भेंस, तू कह ने हमरा एक बेर। ओना है सरकारी छै। की नाम लिखै छी अहाँ? एना के चित करियौ ने। नहि, हुनकर नाम तऽ पूरा फेमस है। हँ, से तऽ निकाल। हमरा सबके बारेमे रिपोर्ट बनेबै ने, पूरा नाम रिपोर्टमे। ठीक छै। रिपोर्ट बनल। बेसीके कनि निकालल कर, एतनीमे बुझाइतो नहि छै। आबि गेलियै ब्लड टेस्ट करवा कऽ आओर घर पर तऽ काज चलि रहल छै, दिवालीके साफ सफाइ। आओर इम्हर गड़बड़ा भऽ गेलै, ग्रिल त्रिल लागि गेलैए। एखन टाइम लगतै 2-4 दिन। टेस्ट करवा कऽ एलियै। हैया देखियौ खून। हालाँकि हमरा सुइया असरे नहि करैए। रिपोर्ट अहाँके साँझ तक भेटत, साँझमे पता चलत जे डेंगू अइ कि नहि अइ। टेस्ट करा कऽ एलहुँ हेँ आओर एतऽ भैया सब अहाँके देखियौ, भैया भाइजी सब ठाढ़ी गाँवके छथि ई सब। रुकू, कैमरा पाछू करै छी तहन देखेता नीकसँ। ई सब आंध्रा ठाढ़ीसँ अयला है एते दूरसँ, आ अयला है कथी लए यौ? काली पूजाके इन्विटेशन दै लए। तऽ एकटा चीज छै जे गछै छी, अगर सम्भव हेतै तऽ निश्चित आयब आ वीडियो डालि कऽ आयब। अहाँके नम्बरो हम लऽ लेलहुँ हेँ, हम फोनो अहाँके कऽ देब। बाँकी हमरा भेट गेलै हैया माँ काली पूजाके। 90% कहि सकै छियै जे एबे करब, 10% सस्पिशनमे छी, कियाकि राजनगर अगर जेबै उम्हर भऽ गेलै तऽ अहाँ सबके हम ठेका देब ओतऽसँ, कोनो दिक्कत छै नहि। बाँकी अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे एते दूर एलहुँ आ गाड़ी ठीक कऽ कऽ एला भाइजी सब। ठीक छै। नहि नहि, अहाँ सभक प्यार तऽ हम नहि, हम तऽ असगरे छियै, अहाँ सब 5-7 लाख छियै यौ, बड्ड आदमी सपोर्ट करै छियै। नहि नहि, निश्चित। आ हम अहाँके एकटा आश्वासन दै छी जे 90% अहाँ कन्फर्म राखू जे हम आयब अहाँ गाँव, सबसँ भेँट घाँट कर पहिले बता देब अहाँके। ठीक छै भैया? हँ, से तऽ अहाँ तऽ बैसे कऽ आयल हैब। भैया सब विदा भऽ गेला। ई सौभाग्य सबके प्राप्त नहि होइ छै जे एते एते दूरसँ लोकसब गाड़ी रिजर्व कऽ कऽ अहाँसँ भेँट कराबै। ई हमर सौभाग्य अइ जे ई भैया सब आयल छलाह। आओर धन्यवाद देबऽ चाहबनि जे केओ एना आबै छथि हमरासँ भेँट करऽ, बहुत बहुत धन्यवाद अइ। सहीमे एते प्यार, एते सपोर्ट, एते दुलार हम कहियो नहि सोचने रही। अखन हम गोपाल भैया संगे एलहुँ हेँ शॉपिंग करै लए, मतलब कपड़ा कहला जे किनवा दिअ। हमरा अपन कपड़ा नहि होइए नीक कीनल, लेकिन अनका कीन दै छियै बढ़िआँ। गोपाल भैयाके सेलेक्ट कऽ कऽ देलियनि हँ, एक दूटा ट्राइ करै छथि। देखियौ, ट्रायल रूममे देखबै छी केहन छै। ओना शर्ट बहुत छै हमरामे। एकटा अइ जे हम प्लेने कलर लै छी, मतलब एक रङ्गवला। ई चेक चेक हमरा पसन्द नहि अबैए, हम हरदम प्लेन पर ताकै छी। ई कलर एना जेना छै ने, ई सब प्लेन। इहो एकटा देलियनि हँ ऑलिव ग्रीन, एकटा ई देने छलियनि हँ। ई दुनूमे देखै छियै, ट्राइ कऽ रहल छथि जे केहन लगै छनि पहिर कऽ। तकर बाद देखायब। बाँकी हमर मुँह देखू ताबे। हम तऽ ई कुर्तामे छी, कियाकि गेल रही विदेश्वर नाथ महादेव मन्दिर, ओकर बाद सीधा एतै आबि गेलहुँ हँ। मतलब एतऽ नहि, मतलब शॉपिंग लए भैया फोन केने रहथि। हमरा यादो नहि रहै भैयाके। हम कहै छलियै रवि दिन अहाँ सङ्गे चलब, हमरा 2 हफ्तासँ कहै छलाह। आब हम आबि गेलियै ने। देखै छियनि केहन लगै छै। ओना हम केहन लागि रहल छी? स्मार्ट लागै छियै? चप्पल अइ ओना, छोड़ू, हटाउ। जिम के तेहन प्रकोप छनि गोपाल भैया के जे 34 नंबर नहि हटल नहि यौ, एक्सेल नहि हटलनि, अथी एल नहि हटलनि, आब एक्सेल दै छियनि यौ। इएह देखियौ आब एक्सेल दऽ रहल छथिन। इएह होइ छै जे वर्कआउट करू। आ इनकर कंटिन्यूटी बतबै छी हम जे ई ढङ्गासँ 11 किलोमीटर छै ने यौ? हँ, 11-12 किलोमीटर। 11-12 किलोमीटर। आ हमरा जिम छूटैए जे कि घरसँ 2 किलोमीटर, इनका कहियो नहि छूटै छनि। आ भाइजीके एजो हमरा सबसँ बेसी छनि, तकर बावजूद दियौ दियौ भैयाके। ई अगर भैया अहाँके नहि खुलल तऽ अहाँके बुझियौ जे हमर अन्याय व्यर्थ भऽ जायत। हम दुनू तेहने चुनि कऽ देलहुँ अहाँके। दियौ, हँ, हीरो बनि जाउ भैया अहाँ। तऽ ई कलर जे छनि भैयाके आओर ई कलर, तऽ हम कहलियनि इएह लिअ, ई हमरा कनि बेसी नीक लागल है। आओर अहाँ सब कनि कमेंटमे बतायब जे एहि दुनूमे कोन बढ़िआँ छै, ई ई ऑलिव ग्रीन आओर ई ब्लूमे ना। भैयाके हम पूरा आउटफिट पहिरबै छी, सेहो देखबै छी। हिनका एकटा जींसो चूज केलियनि हेँ, केहन लागै छथि देखै छियै, लागल छथि एकदम। ई ढंगा हरिपुर गाँवके छथि आओर ओहिठामका काली पूजा एकदम फेमस छै, तऽ बुझियौ कालिए पूजाके शॉपिंग चलि रहल छै। की भैया, सएह ने? हँ, सही बात छै। भाइजी यौ, अहाँके बुझाइए जे हमरा कपड़ा पसन्द करऽ आबै छै? बहुत नीक अबैए। हमरा अपना लोक कहै नहि यौ, हमर अपनो कुर्ता पैजामाके तऽ दीवाना है सब जे भैया कहाँसँ लै छै। पहिले पहिर लेब आ तकर बाद नून धऽ कऽ धोबै। जेना लाशमे नहि कुत्ता बिलाइ मरि जाइ छै तऽ नून दै छै, तहिना कपड़ामे जे नून दऽ देबै तऽ रङ्ग नहि उड़त। नून खाली दऽ दैके छै। ई सब एहन स्कीम निकाललखिन, कहलखिन 3 टा लेब तऽ बेसी डिस्काउंट देब। हमरा सबके पटसँ एकटा लेबऽ पड़त। आब अगर अहाँ नहि देलियै 105% डिस्काउंट तऽ बुझि जइयौ जे अहाँके हम लम्बाइ बढ़ायब। आब हँ, ई शर्ट सेहो अहाँके नीक लागत, अन्दरे पहिर लिअ जाउ। भैया शर्ट नहि छलै काजक ने, टी शर्ट दै छियै। देखियौ, इहो हमरे पसन्द है, देखियौ केहन लगैए। भैया एक साइज बढ़वा देलहुँ हँ इहोमे। हँ, पहिले ठीक करू ओकरा, नीकसँ ठीक करू पहिले, देखियौ तकर बाद अपन देह पर खुलैए कि नहि। कनिक ढीला पहिरनाइ शुरू करू, जेना हम पहिरै छियै ने तहिना ढीला पहिरू। देखू मुँह आबै खातिर ओ ठीक है, एकरो ट्राई करू। कतबो ट्राई केलियै पसन्द नहि पड़लै। आब ई भैयाके भेलनि हेँ दूटा पर डन भेलनि हेँ, ई शर्ट यौ आ ई जीन्स। हालाँकि दाम डिस्काउंट हेतै, एकरा सबके जे फुरायल से लिख देलक, घरमे कॉपी रखने रहल, लिखलक धाँइ धाँइ। मारू मारू बिल मारू। आबि गेल छी बाटा चौक पर और इएह गलीमे छै हुनकर दुकान। घुसाउ यौ, ई सूप तूप वाला गली देखै छियै, ई छठि दुआरे तैयारी छै सबटा। चलू अंदर चलू भाई। गुड लक खादी भंडार। कतऽ गेला गुड्डू? 90 कुर्ता आनने छियै ओना हम ओहिना आपके। इएह ओ दुकान छै जतऽ हम लै छियै हरदम, गुड लकमे। कतऽ छै तो? मेरा नहीं है, हमर नहि छै। खोलियौ ने ओ, हमर छै कि नहि से देखियौ। नहि, हमर नहि छै। कते दिनके छै रौ तोरीके? कते दिनके छै मंगल? इएह छै माय एकर, इएह छै माय छै एकर। ई कते कते दूध दै छै ई? ई दै छै 15 लीटर। आँय? 10 लीटर? 5। आ बच्चा कतऽ गेलै? हैया छै। ई कते दिन के छै? 2 महीना 9 तारीख के भेलैया ने? आँय? मतलब 2 महीना के बच्चा छै बस। वाह, नाम की छै यौ? नेहरू जी नाम राखि देने छै। मात्र 2 महीना के जे साइज देखियौ एकर। वीडियो सबमे देखै लए भेटत अहाँके, मतलब एडिटेड वीडियो सब जे रहै छै। हैया माय बजेलकै। हे हँ, हैया घर जाके कोशिश होइ छै। ग्रिल बंद छै, कतऽ जेतै? छोड़ि दियौ ने। ग्रिल बंद छै, कतऽ जेबही? मात्र साइलेंसर नहि सेक देतौ, सेक देतौ। तऽ जाय छोटा भऽ जेतै। कोइ कहतै 2 महीना के छै से एकर ग्रोथ जे छै ताहिमे नहि पकड़ता। देखै छै कनि तमसाइ छै कि नहि। दोस्त दोस्त देखियौ एकर साइज, मात्र 2 महीना के छै। डरो होइ छै कनि कनि। एम्हर चल, माय बजबै छै ने। वीडियो वाला छौ ई। मंगल से कतऽ छै दौड़ कऽ? हे, मंगल जतऽ जतऽ जायत ततऽ ततऽ जायत, देखियौ ने। बजाबी तऽ मंगल। गोबर लऽ कऽ जेबै तखन जाय जो। मैं आवाज देलकै, आब कतऽ? हँ, नीक लागै छै। आब ई पैघो भऽ तऽ वीडियो तऽ रहबे करतै ने। 2 महीनाके छै ग्रोथ। हटि, शाबाश एकरा। हँ, आब उम्हर बजलकै, कन्फ्यूज छै, के बजबै हमरा? उम्हर उम्हरो आवाज देलकै। हुनकर माछी तऽ पटैक अबै छै। ओकरा। हँ, मारि कऽ। ए। कुत्ता सब साथे झगड़ा करै छै। भए गेलै। सॉलिड नंदी जकरा कहै छै, नहि प्योर छौ। आब बनवा दही। हँ, कोशिश तऽ करबे करबै। हँ, एते सुन्दर छै तऽ देबाक चाही दोस्त। हमर गायके जे बच्चा छै गुरुजी, ओ बहुत छोट छै। कर दऽ। ठीक तैयो छै, ओ कनि ज्यादा चरफर छै। एकरा से सफर भऽ गेल छै यौ। हँ, एकरा से। कियाकि छोट छै ने, तैं चरफर छै। कनि आगा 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 लागि लऽ कऽ। घुसा दियौ मंगल अंदर। नया लगने जाइ नहि होइत रहै छै जल्दी नहि। देखियौ ने, कते भाग लगल छै। कंट्रोल केनाइ मुश्किल छै एकरा 2 महीना के बच्चा के। सेवई पूरी दही टाइम टेबुल। खेलहुँ हैं, एकटा आओर छै, ओ छोट छै, क्यूट छै बेसी तऽ नहि नहि कुर्सी ई देखियौ। रो तोरी के, ई एखन कते दिन के छै? ई छै 1 महीना के। ई अपन छोट है एखन। कते सुन्दर लागै छै सब। नहि, मनुख के एहन मुँह नहि रहतौ। गाय तऽ बेसी सुन्दर छै, मनुख के मुँह खराब रहै छै। ई मारे के मोड में है। नहि नहि, ये मार खा। आ बच्चा बच्चा के तंग करे तऽ मारते ने दोस्त। ओ बेसी मोटा गेल छै।